पटिया जेना देलकै यौ। 1 2 3 हैया देखियौ ने, 4 5 6 टा हैया, हमरा 6 टा छै। उच्चैठ से भोज खा के एलियै ये। एहन एहन आदमी हेबाक चाही, 25 किलोमीटर भोज खा चलि जाइ छै। प्रसादी छै, कनि भात मंगा लिअ यौ पंकज भैया। भात लऽ कऽ एलहुँ हेँ, तैयो तऽ असगरे एलहुँ। लालमोहन अधूरा दियौ ने यौ। की भेल? ई भोज के अलग मजा छै। की सकर भैया, कोनो 5 स्टार 7 स्टार में खा लिअ। रसगुल्ला के रस गड़गड़ेने जे देखियौ, सर्वे सर्वा भगवान। समस्त मिथिलावासी के हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटा के अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। और अखन हम जा रहल छी भोज खाइ लए। आइ गाम में छै 6 ठाम कुमरम, 6 ठाम से नोत आयल है, लेकिन जेबै तऽ एके ठाम ने। तऽ जा रहल छी हमर खासम खास मित्र सुमित बाबू लग। हुनकर विवाहो छनि बहुत जल्दी, 11-12 तारीखके, 10 या 11 के छनि। तऽ चलू हुनकासँ भेँटो करायब। दिल्लीमे अहाँसँ भेँट केने हेबनि हुनकासँ, और हुनका एहिठाम जेबै भोजन करै लए, कियाकि एके ठाम जा सकै छी। तऽ चलै छी हुनके लग। देखियौ तऽ आब चलल जाय। दूर छनि सुमित बाबूके घर, तऽ हैया अपन सवारी तऽ इएह छै। अखन एकरा अन्दरमे लगा देने रहियै। चलल जाय। बहुत बेसी खर्चा केबो केलियै यऽ बुलेटमे, कियाकि बुलेट शौखेसँ राखैए लोक। और ई व्लॉग अगर अहाँ सबके देखेके कि 50,000 रुपया मोटा मोटी खर्चा भेलै हमरा, तऽ ई लड़का सबके बहुत पसंद एलै, मतलब हमर भाई सबके, ओ सब देखै तक ले आला है जे बुलेटके। तऽ अहूँ सब कनि देख लियौ। अगर अहाँ सबके पूरा देखैके अइ तऽ पुरना वीडियोमे देख सकै छी जाकऽ। चलू आब चलै छी नोत खाय लए। ई छै अहाँके मिथिलाके परम्परा, जकर बियाह छै तकरो कोनो इज्जत नहि छै, ओहो परसि रहल। 11 तारीख के बरियाती जाके छै। सुमित 2टा गिलास दै छै यौ, मोटगर देलहुँ है ने, चदरे के मंगा बनवा दिए एकटा कुल के पात ने। 3टा दियौ, 5टा नहि, 3टा के दियौ, दुश्मनियो बढ़त। ए पटिया जेना देलकै यौ। 1 2 3 हैया देखियौ ने, 4 5 6 टा हैया, हमरा 6 टा छै। 2 4 6 टा पत्ता देलकै है। एहन एहन बारीक रहतै गुम कऽ दे घर जाके। 6टा पत्ता हम योगदान कऽ देलियै ओहिमे, आ तैयो गिनैमे गलती भऽ गेल। 3 2 5 आ 2 7 टा छै, या 2 टा अलग कऽ रखबै तैयो काज भऽ जेतै। किया एना कऽ देलक, खसा देलक। 6 ठाम नोत छोड़ि कहीं लायल हुआ तऽ गेल जे गिलास उल्टा देलक। रुकू रुकू रुकू, कथी है यौ? दियौ ई बुढ़वा सब वाला बैगन दूरी बुढ़वा सब मारि कऽ लेतै, हमरा चाहबे करी। भात के रंग बहुत साफ छै, रसिया से पहिले अखन परसि लिअ, फेर सासुर के सुख हेबे करत कनि दिन। यही सीजन के चीज छै। आमक चटनी है ने, यही सीजन के चीज छै। इसका पर फोकस कर लियौ। बस बस भाई कमे दियौ, 87 के बाढ़ नहि आने के छै, बहाए दियौ सबटा। एक गर्मी में घी जमि गेला ओरिजिनल। बरसा गेलै, हो शुरू करू ने, आब शुरू करू, भऽ गेलै। आब भोजमे एकटा बड़का डिमेरिट होइ छै, की बुझलियै? सब एक दोसरके मुँह ताकैत रहत, ई शुरू करता कि ई शुरू करता, सब चीजमे अगुआयल रहत। आ जहाँ ने शुरू भेल कि बस गनगना देत। राकेश काका सबठाम पहिले शुरू करै छथि, 1 नम्बरमे रहै छथि। बड़ी खूब बचल छै। 4टा देलक, 2टा मंगलियै तऽ रसगुल्ला जेना दै छै तेना। प्रसादी छै। भात मंगा लिअ, कनि भात मंगा लिअ यौ पंकज भैया। राकेश काके मोन लागल छै। नहि नहि भात लऽ कऽ एलहुँ हेँ, तैयो तऽ असगरे एलहुँ। तैयो असगरे एलहुँ हेँ बताउ। नहि नहि आबि गेलखिन यौ, ओतै लागि गेल। ताबे दियौ, ताबे दियौ, दियौ। राकेश का भात लए कच्छ कऽ देलकै। बस चलू, बहुते दऽ देलियै। दोसर तोड़के सब फायदा होइ छै। हाँ हाँ दियौ ने भाय। हाँ हाँ भऽ गेलै। कम कऽ खाउ, स्नोफिलिया बढ़ि जायत। दोसर तोड़मे खेबै तऽ या तऽ नुकसानमे रहब या फायदामे, या साफे नहि भेटत या खूब भेटत। अहाँ ने की होइ छै बोलिए यौ, यौ दोसर तोड़मे, दोसर तोड़मे की होइ छै शंकर भैया? या तऽ अहाँके खूब भेटत, बुझलियै, आ नहि तऽ नहिए भेटत। तऽ हम रिस्क लेबऽ पड़ै छै। नहि हाँ 2-3 टा दऽ दिअ। एकरा कहलक, एक आदमीके पुछलियै, कहलक रसगुल्ले गुलाब जामुन नीक छै, रसगुल्ला गड़बड़ छै। नहि हो, अहाँ खाइ छी परसैत परसैत। लालमोहन देख दियौ केहन छै। ठीके छै। जिम में लोग पूछा तऽ कहै छै डाइट करू, अपने गुलाब जामुन खा रहल छै। अधूरा दियौ ने यौ। हमरा नहि, नहि हमरा नहि देब। राकेश काका 2 टा गाड़ि कऽ, नहीं तो भात मंगा लेता, कहता भात में नहीं हो। चंदन भैया हकैम गेलहुँ यौ, खाय दुआरे एहन के खाय दुआरे भाड़ा छोड़ि देलकै। देख ने भाड़ो छोड़ि देलकै। हे हे भाड़ा छोड़ि देलियै अहाँ, भाड़ा छोड़ि के रहौ ने पाइ ऊपर करब। गजबिया ई भैया के दऽ दियौन। हे एना नहि, अहाँ बुझि गेलियै ने जे उजरो छै तऽ कहै छै अहाँ बुझि गेलियै ने तऽ आब खइयौ। 2टा शंकर जी के दौ ने। 4टा 4टा 10 भगवान जी के देबै ने, भगवान भाई के बहुते खेली, एकटा दो बहुते तखन तऽ अहाँ जबरदस्ती एकटा लेलियै। 10टा लेने रहियै। कहाँ 10टा लेलियै? एकटा दियौ, एकटा चारटा चारटा दौ। नहीं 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 रसगुल्ला नहीं, रसगुल्ला नहीं, नहीं नहीं इनका दियौ ने। अहाँ बुझै छियै ने, अहाँ बुझै उनका हमरा खुआबै। अहाँ पंकज जाके भाड़ा छोड़ि कऽ छथिन। की भेल? आँखि मुनि दियौ, आँखि मुनि दियौ। देखेबै हमरा पता है, देखेबे नहि करत। आँखि मुनि दियौ, खा लिअ, बुझबै 2टा छै। हँ देखै राकेश का कहै छै, कहै छै पंकज भैया कहै छै बुझैल देलकै। ई भोज के अलग मजा छै। की सकर भैया, कोनो 5 स्टार 7 स्टार में खा लिअ। ई गामक चंदन भैया कहीं धऽ कऽ कथी करके यौ भरि देलकै। 60 साल के बेसी लोग के आग्रह नहीं करियौ। हाँ राकेश काका सेहो नहि करियौ, 63 भऽ गेल। रसगुल्ला के रस गड़गड़ेने जे है देखियौ, बाप रे, पत्ता से पत्ता आँटि कऽ देलकै, ओहि रस बहा कऽ एहिमे मिला देलकै। ई सब डायबिटीज वाला के आगाँ मे जे बैस जाय तऽ रसे से डायबिटीज भऽ जेतै। हे अहूँके भीड़ गेल कनि हमरा दाँत। सबटा चीज पंकज भैया अहीं परसै छी यौ। सर्वे सर्वा भगवान नहि अंठियो, जे भेटल से भेटल, जे नहि आयल से नहि आयल। नहीं आब नहीं दियौ। हाँ बस पंकज जाके दियौ, भाड़ा छोड़ि के आयल। भाड़ा कहै छथिन आइ भाड़ा छोड़ि देलियै। दुआरे केहन गप अहाँ कहू? सही बात। के साँझ 5 बजे एबे केलहुँ हेँ। खाय दुआरे भाड़ा छोड़ि देलियै? सही में? सही में। दिनों में नोत छलै? 5 बजे खा के एलहुँ हेँ। रोत जोड़ा नहि छै। उच्चैठ से भोज खा के एलियै ये। एहन एहन आदमी हेबाक चाही, 25 किलोमीटर भोज खा चलि जाइ छै। भाड़ा की तो खेबे केलखिन, कोनो पेट अजबारि कऽ तऽ नहि एलखिन। हाँ